अपने समस्त गोटेके जितिया पाबनिके बहुत बहुत हार्दिक शुभकामना आओर बधाई। एहि वीडियोमे हम कथाके दोसर भाग लऽ कऽ उपस्थित छी, जाहिमे कि ब्राह्मणी आओर नारायण भगवानके कथा छनि आओर जाहि ब्राह्मणीके गर्भसँ जितवाहनके जन्म भेल छलनि हेँ। तऽ एक तरहसँ कहि सकै छी जे ई जितवाहन भगवानके जन्मके व्रत कथा छनि। तऽ अपने सभ गोटेसँ आग्रह जे पूरा कथा सुनी आ एहि चैनलके सब्सक्राइब कऽ हमरा आगू बढ़ाबी। धन्यवाद। तऽ आब हम व्रत कथा प्रारम्भ करऽ जा रहल छी। पूर्व समयमे एकटा ब्राह्मणी छली। ब्राह्मणी बहुत ही धर्म आओर निष्ठावान छलीह है, धर्मके पालन करऽ वाली छली। ओहि ब्राह्मणीके पति नहि छलखिन। एक दिन भगवान नारायण सोचलखिन जे आइ एहि ब्राह्मणीके परीक्षा लेल जाय। तेँ दुआरे ओ ब्राह्मणीके घरमे केओ नहि छलखिन हेँ आओर ओ एकटा महात्माके रूप धऽ कऽ, साधुके रूप धऽ कऽ चलि गेलखिन हुनका घरमे। दुआरिपर गेलखिन, हुनका आवाज लगेलखिन आओर रहऽके आसरा मङ्गलखिन जे हमरा आइ रहऽ दिअ। ब्राह्मणी हुनका खूब आदर सत्कार केलखिन। सोचऽ लगलखिन जे दुआरिपर आयल ब्राह्मणके हम केना कहि दियनि जे अहाँ एतऽसँ चलि जाउ, हम नहि राखब। ओ तऽ धर्मके पालन करऽवाली छलीह हेँ। तेँ दुआरे ओ कहि देलखिन जे अहाँ आबि जाउ आओर रहि सकै छी अहाँ। राति भेलै, ब्राह्मणीके मोन धुक धुक करनि जे हमरा घरमे केओ नहि अछि, हम तऽ पराया पुरुषके अपना घरमे रोकने छियनि। हुनका मोन नहि मानलकनि। जहन ब्राह्मण देवता भोजन कऽ कऽ सुति रहला तखन ब्राह्मणी की केलथि जे जाहि स्थानपर ब्राह्मणी सुतै छलीह ओहि स्थानपर एकटा केराके घौर धऽ देलखिन आओर ओहि घौरके एकटा वस्त्रसँ झाँपि देलखिन ताकि ओहि ब्राह्मणके बुझानि जे ब्राह्मणी एतऽ सुतल छथिन। ब्राह्मण सभटा ओछानि परसँ पड़ल पड़ल देखै छलथि हेँ। ब्राह्मणी कतहु दोसर ठाम जा कऽ दोसरके अङ्गनामे सुति रहलखिन। भोर भेलै तऽ ब्राह्मण देवता, ब्राह्मण तऽ सभटा बुझै छलखिन हेँ ई बात जे ब्राह्मणी नहि अइ। ओ कतहु दुआरि परमे एकटा गेनहारीके साग छलैए। ओ ब्राह्मण की केलखिन जे ओहि साग परमे लघुशंका कऽ देलखिन। जहन ब्राह्मणी भोरे उठि कऽ एली तऽ देखलखिन जे ओ साग जे रहै से तऽ खूब लहलह करऽ लगलै, खूब सुन्दर लागऽ लगलै, हरियाली भरि गेलै ओहि सागमे। ब्राह्मणीके रहल नहि गेलनि, ओ किछु नहि सोचलखिन, ओहि सागके कटलखिन आ सीधा ओ बासनमे रान्हऽ लगलखिन। ओहि सागके ओ नहि धोलखिन। ओहि सागपर भगवान लघुशंका केने छलखिन हेँ, तेँ दुआरे ओहि ब्राह्मणी जखन ओहि सागके रान्हि कऽ खेलखिन तऽ हुनका गर्भ ठहरि गेलनि। धीरे धीरे हुनका महसूस हुअ लगलनि किछु समयके पश्चात जे ओ गर्भवती छथिन। आब ओ दिन राति कनथिन, ओ ककरो किछु नहि कहथिन, सो कहथिन मोनमे जे हम तऽ किछु नहि केने छी। भगवानसँ खूब विनती करथिन जे हे प्रभु, अहाँ ई की केलहुँ, जे हम तऽ किछु नहि जनै छियै, हम कोनो गलत काज नहि केने छी, हमरा ई गर्भ केना ठहरल? ओ किछु नहि बुझै छलखिन हेँ। खूब चिन्तित रहऽ लागलखिन। धीरे धीरे हुनकर शरीर गलनाइ शुरू भऽ गेलनि, किएकि चिन्ता आओर चिता समान होइ छै। समय बीत गेलै, 9 माह पूरा भेलै। नवम माहमे हुनका गर्भसँ एकटा पुत्रके उत्पत्ति भेलनि। ओ पुत्र धीरे धीरे नमहर हुअ लगलखिन। माय हुनका घरमे राखै छलखिन हेँ, कतहु बाहर नहि जाय दै छलखिन हेँ, किएकि ओहि मायके डर छलनि हेँ जे जखने हमर पुत्र बाहर जेता तऽ हुनका लोक पुछथिन हुनकर पिताके बारेमे, तखन हमर पुत्र की जवाब देथिन। एहन सोचि कऽ ब्राह्मणी अपना पुत्रके अपनासँ अलग नहि करै छलीह, घरमे राखै छलीह। परन्तु बालक स्वभाव होअके कारण ओ बच्चा नमहर भेलखिन तहन बालक बाहर निकलऽ लगलखिन। धीरे धीरे बच्चा सबके सङ्गे खेलऽ चाहै छलखिन हेँ। बच्चा सङ्गे जहन खेलऽ चाहै छलखिन हेँ तऽ ओहिमे सँ केओ बालक हुनका कहि देलकनि जे जो जो, तोरा नहि खेलेबो, से तू बिन बापके बच्चा छेँ, तोहर बाप के छौ से पता नहि छौ, तोरा के छौ कह हमरा, तखन तोरा खेलऽ देबो। बार बार एहि तरहक अपमान भेला परमे ओ बच्चा दुखी भऽ गेलखिन। हुनका अपना सङ्गमे केओ नहि खेलाबै छलनि। ओ बच्चा जाइ छलखिन मुदा दुखी भऽ कऽ चलि अबै छलखिन हेँ। मायोके किछु नहि कहथिन। किछु समय तक तऽ ओ बर्दाश्त केलखिन। एक दिन हुनकर माय हुनकासँ पुछलखिन जे पुत्र, की बात अछि जे अहाँ बहुत चिन्तित रहै छी? पुत्र कहलखिन, माँ, कोनो बात नहि, हमरा बच्चा सब नहि खेलबैए अपना सङ्गे। माय तऽ बुझै छलखिन किछु किछु हुनका शङ्का छलनि हेँ, तैयो ओ किछु नहि कहलखिन। फेर बालक गेलखिन, फेर बच्चासभ हुनका किछु ने किछु कहऽ लगलखिन हुनकर पिताके लऽ कऽ। तखन बच्चाके नहि बर्दाश्त भेलनि। पुत्र एलखिन, मायके पुछलखिन जे माँ, हमर पिताके की नाम अछि, हमरा कहू। से बच्चासभ हमरा कहैए जे पिताके नाम कह तहन तोरा खेलऽ देबौ, तू बिन बापके बच्चा छेँ, तोहर बाप के छौ से कह। माय बहुत दुखी भेली, कहलखिन जे एहि बातक जवाब हमरा लग नहि अछि। तऽ अहाँ लग नहि अछि तऽ एहि बातके जवाब हमरा के देतै? तऽ अहाँके भगवान जवाब देता, एहि लऽ कऽ जे सभटा बात भगवान बुझै छथिन, हम मनुष्य छी, हम नहि बुझै छियै, लेकिन हम कोनो एहन काज नहि कयने छी, हमरामे सत्यता अछि, तेँ दुआरे अहाँके जवाब भेट जायत। बच्चा कहलखिन जे जवाब हमरा केना भेटत? तऽ हम अहाँके कहै छी ने जे जवाब भेट जायत। ओ 2टा बाटीमे 2टा बाटी लेली, एकटा बाटीमे पानि धेली आ एकटा बाटीमे दूध रखलखिन आ ओहि बच्चाके कहलखिन जे अहाँ दूर चलि जाउ वनमे आ जतऽ केओ नहि हुए, जहन अहाँ वन क्रॉस पार कऽ कऽ ओहिठाम अहाँ चौबट्टीपर पहुँचबै तखन अहाँके ओ चौमुहानी छै, तऽ ओहि दऽ कऽ से 3टा रथ पार हेतै 3 उखड़ामे रातिके समयमे, राति 12 बजेसँ लऽ कऽ भोरके 4 बजे तकमे। प्रथम रथ जहन पार हैत तऽ बौआ अहाँ किछु नहि कहबनि हुनका। दोसरो रथ जे पार हैत तखनो किछु नहि कहबै, आ तेसर रथ जहन पार हेतै तखन अहाँ हुनका टोकबनि। तऽ बच्चा पुछलखिन जे ई बाटीमे जे दूध छै तकरा की हेतै, ई कथी लए छै? तऽ कहलखिन जे यदि अहाँ सही सलामत आबि जायब हमरा लग तऽ हम बुझबै, तऽ ई दूध दूधे रहि जेतै, एहिमे कोनो परिवर्तन नहि हेतै, आ यदि खुदा नहि खास्ते अहाँके किछु भेल तऽ ई दूध जे छै से ओ खून भऽ जेतै। तऽ हम अपना मोनके शान्त करऽ दुआरे ई बाटी धेने छी, अहाँ जाउ। तऽ बच्चा पुछलखिन जे ओहि प्रथम रथमे की रहतै जे हम नहि पुछबै? तऽ प्रथम रथ रातिके 12 बजे जखन पार हेतै ओ भूत प्रेतके रथ रहै छै, अहाँ हुनका नहि टोकबनि तऽ अहाँके ओ किछु नहि बिगाड़ता, अहाँ हुनका किछु नहि कहबनि, ओ रथके अहाँ पार हुअ देबै। दोसर रथ जहन पार हेथिन मध्यरात्रिमे 12 बजेके बाद किछु समयके बाद, तऽ ओहो रथके अहाँ नहि टोकबै जे ओहि रथमे राक्षस सब रहै छथिन, तऽ ओहो रथके अहाँ पार हुअ देबनि। तेसर रथ जहन भोरहारीमे, जकरा ब्रह्म मुहूर्त कहै छै, तखन पार हेथिन तऽ ओ अहाँ दुनू बाँहि फैला कऽ ओहि रथके रोकि लेब आ हुनकासँ अहाँ पुछबनि जे अहाँ किनकर पुत्र छियनि। बालक सएह केलखिन, गेलखिन, पहिला रथ पार भेलनि नहि किछु कहलखिन, दोसर रथ पार भेलनि नहि किछु कहलखिन। जहन तेसर रथ पार हुअ लगलनि तऽ बालक रोकि लेलखिन अपना बाँहिके द्वारा। ओहिमे नारायण छलखिन हेँ। पुछलखिन जे तोरा की दिक्कत छौ, तू किया एलह हेँ एहिठाम, किया हमर रथ रोकै छेँ? तहन बालक कहलखिन जे आइ हमरा अहाँसँ जवाब चाही, अहाँ कहू। ओ खूब गोर लगलखिन, भगवानके प्रणाम केलखिन हुनका। भगवान हुनकर नीक बुद्धि देख कऽ बहुत प्रसन्न भेलखिन, हुनका तथास्तु कहलखिन आ कहलखिन जे कहू अहाँ, अहाँ किया रोकलहुँ हेँ हमरा? तऽ कहलखिन जे आइ जवाब चाही जे हमर पिता के छथिन, से हमरा सब उल्लू थुथू करैए, केओ हमरा लग नहि खेलबैए, हमर माँ बड्ड दुखी रहै छथि, माँ कहै छथिन जे हुनका नहि पता छनि जे हुनकर हमर बाबूजी के छथिन। ओ बच्चा की, ओ नारायण की कहलखिन, भरि मुख हँसलखिन आ ओहि बच्चाके जवाब देलखिन जे हमही अहाँके पिता छी। तखन पुछलखिन ओ बच्चा जे अहाँ पिता छी से हम केना बूझी जे अहाँ हमर पिता छी? तखन ओ सभटा वृतान्त कहलखिन ओहि बच्चाके आ कहलखिन जे हमही अहाँके पिता छी से अहाँके माँके विश्वास भऽ जेतनि, अहाँ घर जाउ, अपन माँके सभटा कथा कहबनि जे हम अहाँके कहने छी। इम्हर माय ओहि बाटीमे जे दूध धेने छलीह हेँ से दूध लगमे टकर टकर कनैत आ बैसल ओहिठाम आ टुकुर टुकुर देखै छलखिन हेँ दूधके। हुनका तऽ होइ छलनि जे आब तऽ ई दूध रहतै नहि, वन केना पार कऽ कऽ हमर बच्चा जायत, हमर बच्चा तऽ जीवित आयत नहि, तेँ दुआरे ओ देखै छलीह हेँ दूधक बाटीके। लेकिन दूध दूधे छलै, दूध खून नहि होइ छलै, तऽ हुनका सन्तोष छलनि हेँ कनि, लेकिन ओ बड्ड कनै छलखिन हेँ। समय बीत गेलै, भोरहारी भऽ गेलै, दूध दूधे रहि गेलै। बच्चा भगवानके पुनः दण्ड प्रणाम केलखिन पिताके आ चलि एलखिन घर आ कहलखिन जे माँ हम आबि गेल छी, अहाँ चिन्ता नहि करू। आ हमर पिता के छथिन सेहो हमरा पता चलि गेल अछि। हम जे अहाँसँ पूछै छी तकर जवाब खाली अहाँ हमरा दिअ, तहन हम अहाँके माँ कहि देब जे हमर पिता के छथिन। ओ सभटा कहानी कहऽ लगलखिन, जेना जेना ओ ब्राह्मण आयल छलखिन, जेना ई केराके घौर झँपलखिन, दोसर ठाम गेलखिन, साग खेलखिन, सभटा चीज ओ बतबऽ लगलखिन। हुनकर माँ सभटा बातमे हामी भरैत गेलखिन, हँ ई भेल छलै, हँ ई भेल छलै कहैत गेलखिन। तखन हुनका विश्वास भऽ गेलनि जे देवता जे छलखिन हेँ, तखन माँके विश्वास भऽ गेलनि जे भगवाने हुनकर पिता छथिन, किएकि ई सब घटना भेल छलैए। ओ बालक अतेक परिस्थितिके सामना कऽ कऽ रातिमे गेलखिन, भूत प्रेत देखलखिन, राक्षस रावण देखलखिन, हुनका कतहु नहि क्षति भेलनि, जखन कि हुनका सङ्गमे हुनका रक्षा लए केओ नहि छलखिन हेँ, एकमात्र भगवान छलखिन जे हुनका रक्षा करै छलखिन हेँ। ओ बच्चा घर आबि गेलखिन, वएह आगू चलि कऽ हुनके नाम जितवाहन पड़लनि। आ भगवान ओतऽ कहलखिन हुनका जे अहाँ घर जाउ, आइसँ लोक अहाँ एतेक परिस्थितिके सामना कऽ कऽ एलहुँ हेँ, अहाँके बाल नहि बाँका भेल, अहाँ घर जाउ, अहाँ जितवाहनके नामसँ, जीमूतवाहनके नामसँ जानल जायब। अलग अलग जगहपर हुनकर नाम कनि अलग अलग तरीकासँ कहल जाइ छै, तऽ जतऽ जे कहल जाइ छै ओहि अनुसार हुनकर नाम भेलनि जितवाहन। अहाँके पूजा हैत आ अहीँके नामपर मे माता सब व्रत रखथिन तऽ हुनकर सन्तान अनन्त काल तक जीवित रहथिन, दीर्घायु प्राप्त करथिन आ सुखी हेथिन। ताहि दुआरे ओ जितवाहन भेलखिन आओर हुनके जन्मके कथा हमसब सुनै छी आओर माता सब अतेक त्याग कऽ कऽ ई व्रत करै छथिन। एहि कहानीसँ बहुत शिक्षा भेटै छै अपना सबके, जे अपना सब किछो आनै छी बाजार हाटसँ आ केओ फल खाय लागै छथिन बिना धोने, केओ किछु करऽ लागै छथिन, किछु करऽ लागै छथिन। ओहि दुआरे ओ ब्राह्मणी जे साग नहि धोलखिन, ओहि दुआरे ई कहानी भेलै। ब्राह्मणी एतेक दुखी रहै छलखिन हेँ। तैँ कहल जाइ छै जे कोनो चीज बिना धोने यूज नहि करी। थारी बर्तन एहि घरमे कतबो धो माँजि कऽ धेने छी तऽ जखन भोजन निकालऽ लागी, रान्हऽ पकबऽ आओर परसऽ लागी तऽ ओहि बर्तनके जरूर खँघारि ली। चीज वस्त्र जते सब जाके खँघारि ली, तखन ओकर उपयोग करी। आ दोसर जे अपने सब जे पारनके दिन गेनहारीके साग खाइ छी, बहुत ठाम नहा खाय दिन, आ नहा खाय दिन तऽ नूनीके साग होइ छै, बहुत ठाम गेनहारियोके साग होइ छै। आ पारन दिन अवश्य गेनहारीके साग खायके चाही, एहि लऽ कऽ जे गेनहारीके सागसँ ई कथा जुड़ल अछि, तऽ ओहि दिन गेनहारीके साग लोक खाइत अछि। कथामे कोनो तरहक त्रुटि भऽ गेल हुए तऽ कॉल जोड़ि कऽ अपने सब गोटेसँ हम क्षमा माँगै छी। एक बेर पुनः आग्रह जे चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, शेयर कमेंट करब। धन्यवाद।